एकोटा राज आ काज केना चलतै, की करतै, कोनो ठेकान नहि रह दै छै। कोना गेल ह? हां, देखै नै छथिन कथी भए गेल छै आँखि में? हम की कहलियै से बुझै छ? कथी कहै छथिन? ई तो नहि कहैत रहै। मोबाइल टोपना टापना से गुजर चलतह। तऽ कथी करियै तऽ गुजर चलतै? माना अहिना खेबह, अहिना बैठल रहबह, राज काज नहि करबह तऽ दुइ प्राणी के आश्रम हमरा राज काज तऽ करबे करलियै, बना के खेलकै, बना देलियै तऽ ने खेलकै बिना राजे काज के। नहि तऽ ई घर अंगना तोरा नीक लगै छ? हम से पूछै छियह। हमरा बड नीक लगै छै। ए, कम से कम कुत्तो जे कोनो ठिना बैठे छै तऽ एक रत्ती खुरैच कऽ साफ सुथरा। दुनिया के लोग देखा चारू भर गोबर करसी ये गोरहा भए गेलै। भरि साल जे डहबह गाम घर में तऽ सएह ने हम नहि छियै। डाहै छियै गोरहा फोड़ा, हम गैस पर बना के खाइ छियै। तऽ फेर पैसा सटतऽ, पैसा एतै कतऽसँ? जतऽ से एतै हमरा ओहिसँ कोन मतलब छै? तऽ काम तऽ तू नहि करबह। हाँ, नहि करबै हम, आसान काम करबै ने, बाप घर में आसान काम करना छै। आ काम किया करबै? आ ई कहै लए कथी चाहै छथिन हमरा से कहू तऽ। कहबह वएह कहबह, माल जाल दुआर पर हगने छै। हाँ। गोबर करसी नहि पाथबह एखन तऽ फेर तू बैठबह खेबह, फेर ओतबी काम करबह। संपत्ति रहतै। माल जाल के हम गोबर अथी उठाइए आ फेकिए ना। तऽ किया फेकबै? गाँव घर में कहियो नहि करना छै ई सब, आ कहियो तऽ करबो नहि करबै। तऽ बाप के घर में नहि केलह, हम मानि गेलियै। एकटा बात हँ, कहब तऽ? गेलह, ससुर के घर में तऽ करऽ सुनब तऽ पड़तै हमर ने। गप तब बाजै। कहलियै 10 लाख जे रुपया देलियै तऽ हमरा नौकरनी कर के लाबलखिन कि हम लाबलियै ओकरा? हम एकर बेटा के किनने छियै ने, हमरा तऽ नहि किनने छथिन। आ दुनिया के लोग सब दै छै 10 लाख, कि तोरे टा बाप देलकौ 10 लाख? हाँ, सब दै छै। हम हमर सोच में आ दुनिया के सोच में फर्क छै, बुझलखिन कि नहि? हम नहि काम करै छी कोनो। उ 10 लाख क्या देना चलतो? हैं? क्या दिन चलतो? जा दिन चलो, हमरा से कोन मतलब छै? कथी लए ओकरा टचर दैत रहै छी? हमरा कहि दियौ बेसी नहि बतबै लए, नहि तऽ एरो हम टचर दै छियै। बेसी दिमाग पर कथी लए टचर दै छी तू? हम कहै छियौ कि राज काज चलतौ आखिर डूबि जेतौ। तकर ठीका छौ ओकरे? तऽ ककरा छै? तोरा छौ। हम की करबै? जे तऽ तू न करबी तऽ दोसर के करतौ? अरे तऽ हम करैये वाला काम न करबौ। हम कुटी काटि दै छियौ, माल के लगा दै छियौ, भरि राति गोहाली में अग्नि सुतल छोड़ा छियौ। देख लगे जरनेट राखे छै अंगना में, बुढ़वा के आओ भौजी कहै छौ झंझट कहाँ कहियै छौ? ए, झंझट भेलै हँ तोहर बहुत तहन जुआल बात कहै छौ जे देह लगा कऽ मारना चल जाइ छै। ए, मारना जाइ छै तऽ नीके होइ छै, कहियो लकबा फौती मारि देतै चलि जेतै। 10 लाख दहेज देलकौ, एकर बाद 10 लाख में दुनिया चलि जेतौ तोहर के जिंदगी रे। हाँ, दहेज देख किन्ना बानी। हाँ। किन्ना बानी सब इंग्लिश ने हम झाड़ि देलियै तऽ इंग्लिश नहि दोसर के बोललियै। बेटा नहि छै, हमर पैसा बेटा देबै छी। छियै, पैसा। जे पैसा आबै छै से करतै। बेटा बेटा नहि कर, पैसा पैसा से कहि दै छियौ। अंगना से कहाँ कहीं नहि कर, चुपचाप चलि जाइत रह, जेना मन छौ तेना, जे मन छौ से करी। अरे तू ओना किया बजै छी? कोन जरूरी तोरा मुँह लगबै बेटी पुतोह सब? गोबर के पाथतौ? है दुनिया के गोबर जे ढेरी लागि गेलै। केकरो देबही 100 टका 200 टका कभी पाइ देले से नहि छ। लोन तू ही लान न दे, लान भाई कतऽ तू से तोर एहन छौ यार, लोग नहि आबै छ। लोग कतऽ हेतै? ए, एक से सौ, दू बात सौ नहि टका। छै। ये ने सुनू ने, 200 रुपया साले लागि एको जेतै रति ने। हमर बहुरिया बैठल रहै छौ, तोरा नजर उलटि जाइ छौ ए ने। तोहर बहुरिया के तऽ फूल झड़ै छौ देह में से। की करै खटन खटन मारि जा कहै छै ने एकरा फूल झड़ै छै। अनकर जनमल पान कोई के नहि रहै छै दर एक श्याम हाथ छौ तोरा। तऽ तोहर जनमल छौ जे तोरा धरे की ककरो कोई जन्मे नहि हेतै, इहो ककरो बेटिया तोरा छियै, की एकरो माय बाप धरे छै कि नहि छै? हमर पुतोह हुने छै, हमरा दसाइ धरे कपार दुखाइ छै। नहि बाजी ने कपार दुखाइ छै, एकरा कपार टेंशन दुखाइ होइ छै। छै। कनि दाबि दियौ कपार हमर। टेंशन होइ छै, दिमाग खराब करैत रहै छी तू, आबै छी कोनो से कोनो जो नहि टेंशन। टेंशन हटा हमरा घर से, ई टेंशन हम देखै लए नहि चाहै छियै। ए कथी कहलकै? की मुँह उठा के पकड़ के लानली एना के तू? चीर देबै ओते हम। आसानी चिन्ह बुझि नहि छै हमरा। ओते हाँ। आसानी हम तुरते कहै छियै जे एहिठिना मारते मारते एकरा हम देह तोड़ि देबौ। ले मारौ तऽ, मारौ तऽ, हमहूँ देख लै छी केना देह तोड़ि दै छै। आब होइ छै मारौ ने? तऽ। बलो से हमहूँ तू एके आबै छै बात एकरा बता मुँह दै छी लगबै तऽ लए, मुँह लगबै लए। हमहूँ चीर नहि देलियै, पकड़ के तऽ फेर मुँह लगबै लए। के कहै छै तोरे राज काज नहि बेटी हेतौ। पुतोह आगू में जाके छाती में छाती लड़बै छी। ये नहि केलियै रे बाप रे, ओ तऽ केना ने केना लोग बजै छौ। अपन इज्जत हमरा अपने से मुँह सोचै नहि छै, लगाबू, कोनो से कहि जरूरी नहि देलियै। छौ तोरा। नहि तऽ हम बिखिन बिखिन कऽ गायब करबै। तोरा राज चिल्लबै काट नहि फलना हमरा। चिलना से कोन लेना देना? तोरा गरज छौ तऽ तू लोग चलबे के करबा ने, ओकरा कथी लए बोलो से कबाड़ खाइ छी? बेचारी अपने खटैत खटैत कहियो घर पर अपना नैहरा में नहीं खटल छै। एठिना की खटैत हो, एठिना की केलको खटैत खटैत माथा दुखा जे तारा अंदर भीड़ जाइ छी जा पहिले। हां त चाहतै ना ई के छियै उ? के घर वाली जो त के घर वाली छै हमर बहू छै त हम नै ओकर समांग में देखबै, आंग समांग में त के देखतै? माने तोहरा ओकरा छै के ननैद गोतनी छै, दियर छै, जे सेवा कए देतै खा। तो पैसा देबै, दवाई लाइब देबै, काम करतो तब न रे। हर चीज हर चीज पैसे से नहीं होइ छै, कुछ सेवो से होइ छै, कोई संस्कारो से होइ छै, मीठ बोलो से होइ छै। ये ला बेमारी ये ला कहिए बेमारी बाबू कहै छौ इज्जत नहीं गवा तू अंगना में। तू छोड़ न दे, तोरा नहीं समझै छौ, फिट कए देबै। ए कर दे तो फिट, हमहु फिट कर देबै तब समाज के लोग कहते कि पुतो हाथ उठेलकै लात उठेलकै। की रह गेल? ओना नहीं बुझतो न त पल है के बाबू गोबर तोबर अथी से हमरा तू भास सकै तू डायरेक्ट चल जाइ छी ओत त समस्या भए जाइ छौ न। कहलिए कनी जो न अपन काम कर गे, कहबै त जो न जो न तू अपन काम कर ले। ठीके छै जहिना कर देतै ओकरा बात के नहीं ध्यान दियौ। कथि ले टेंशन लैत रहै छी? हम छबे के हम कहि देलियै अपन बाप के सैत लियौ, बुझलियै न? नहीं त हम नीक जकाँ सैत देब ओकरा। की कहलक बाबू? खसुआ के बाबू पुष्टि वाला लकवा वाला नहीं त है कथि कहतै? नहीं गैर पढ़ू न, कथि गैर पढ़लक? मारलक? मारतै कथि ल हमरा? हमरा टहल रहत। हां की कहलक? कोन काम कहलक करिला? बाप हमर कहियो टहले न रे न गोबर पाथबै ये गोबर काम जे हाथो नै लगे न छिकैयो। हां कामो अढ़ेलकै त गोबर पाथे वाला। हां ए बाप रे बाप, बुढ़वा त बूढ़ भए गेलै, कहै छै कि की कहबै, नाक नहीं रहती त गूं खेतियै एहन एहन बुढ़वा खेबे करती। अहाँ के बाप खेबे करत गूं। यहाँ टेंशन नहीं लिअ, गोबर जाइ छै हम पानि देबै, बुझलियै? जाउ न त पाथब। अपन काम केना से लाज नहीं छै। यहाँ देह में एको रत्ती पाख नहीं लगऽ दियौ, बुझलियै? हम छबे केल छी, यहाँ के सेवा में हम छी लागल। उ त करैये पड़त। लिए जाइ छी। हेतै जाउ। बाय बाय। हाय जेना सुन बाय वाला की भेल? आ की बाय जे करै छियै उ गुल्हा निपै के छै आ झाड़ू लगबै के छै, से के लगेतै? आगे बाऊ हम लगेबै, दोसर के लगेबै? जाउ चुपचाप लगा दै छी तब चल जाइ छी। होतै नो प्रॉब्लम। नो प्रॉब्लम। दुनू टा के मन सन कर। जब से हुआ है शादी आंसू बहा रहा हूँ, बीबी मिली है ऐसी अंगना बहा रहा हूँ। जब से हुआ है शादी नीक से बहारू लियै आंसू बहा रहा हूँ, बीबी मिली है ऐसी अंगना में झाड़ू लगा रहा हूँ। नीक से लगाओ। आई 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 के रंग से ये चुपचाप काम करू ना। की बात करै छियै? मस्ती में कनी करै छियै, करियो के कर दो उड़ा देलकै। ठीक से करू ना। भेल भाग गेलै ध्यान ना बाहर चलो पूरे। हां आई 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 हू आई आई आई। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तो वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हां आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै ला नहीं छोड़बै, उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहू सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।